के हमर प्रणाम। पेज पर मिथिला में सबके स्वागत है। तो आइ कनि जल्दी उठि गेल छियै, तऽ कियाकि शनि छलै, तऽ चलू मंदिर चलै छी पहिले, फेर नाश्ता करबै। तऽ ब्लॉगमे अहाँ सब बनल रहू, सपोर्ट करू। चलू अबै छी मंदिरसँ। तऽ प्लेट लै छी, तऽ चलू फेर चलै छी मंदिर, इएह छै। तऽ चलू आबै छी फेर पूजा कऽ कऽ, तब तक अहाँके करै छी नाश्ता। चलू नाश्ता कऽ कऽ आबै छी। सुति रहल रहौं, बहुत थाकि गेल रहियै आइ, तऽ सुति रहल रहौं। कनी देर पहिले उठलियै, नाश्ता केलहुँ हँ, दिनके खानो नहि खा पेलियै, मतलब की कहू। ताहिके बाद आबि गेलियै, सुति रहलियै। टाइम भऽ रहल यऽ एखन 6:37। देर पहिले हम उठलहुँ हँ, तऽ बहुत ज्यादा थाकि गेल रहियै। तऽ चलू फेर जाय पड़तै, फेर बाहर किछु काज छै, तऽ आबै छी काज कऽ कऽ, ताहिके बाद ब्लॉगके करब खतम। तऽ ब्लॉगके कऽ रहल छी खतम। शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू आओर सपोर्ट करू। धन्यवाद।